अरे उठ ने तू उठ ने चल ना हम आबै उठ छियै ने ना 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 नहि हम एकरे से बियाह करबै ना चल नहि तू चलबी कि लाठी बेटा हुई राजी ना। छै। बौआ यहाँ घर से कुटुम छ कहलकै रहए ने जे ओ रास्ता पर पुछलियै ओकरा से हाँ कहलकै एना के जेबै एना के जेबै चलहो ने आब देखो ने अब यहाँ ठन पूछऽ पड़बो करतौ केकरो से पूछ लहो ने केकरो से केकरा से पूछबै जे मिलतै तकरे से पूछ ले ने अरे एक बेर तऽ आयल रहियै शायद इएह घर छियै कुटुम के ओ ओकरा अथी में जे आयल रहौ हाँ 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 की नाम है ओकर चल ना कुटुम छियै यौ यौ कुटुम तऽ कुटुम के कोइ पते नहि छै हियाँ कुटुम छियै यौ एलियै कुटुम हाँ हम तऽ आउ, आउ, आउ। बैठा गेलहुँ रहए आउ बैठू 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 पानी लेके आबै छी बैठू हाँ बैठू हाँ बैठू ने बौआ बैठ ने बैठू अरे बाप रे ए, ए, ई की कऽ देलियै उठ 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 हे अरे ई बाप की रे। भऽ गेलै ए, कुर्सी तऽ लागल रहे यहाँ तऽ अहाँ बैठबे नहि केलियै सरिया के तऽ हाँ, हम हमर नहि बाप करू के पैर हाँ, हाथ चल। सब टूटि हे, हे, हाँ, बैठू चल, बैठू नहि, ने बैठू ने कुर्सी नहि। लगा दै छी अखन ये कुर्सी लागल रहे कुर्सी लागल देखबे नहि केलियै तऽ बाप रे। आगू दिन की करतै यार बैठू गेल। कोनो नहि। तरीका भेलै की हाँ। कुर्सी लागल रहे अहाँ कुर्सी ई पर हमरा बैठबे नहि केलियै बूढ़ तखन सूढ़ से मजाक के नहि ई कोई तरीका नहि भेल अहाँके हलियौ हाँ। आब बैठू लकमा कए के गिर गेलै ओ बैठो पैर अहाँके स्लिप कए गेल हे देखो हम कोई नहीं हे। करियै मजाक नहीं करे ले बुढ़वा आर से ए बाप रे उठू, बाप। उठू, तो बैठू, की छै सरिया। टूटल फाटल ई देलियै ने बैठल है इएह पर आराम से हाँ, बैठू ने एहि पर अहाँ धरफड़ा के बैठे छियै पैर अहाँके स्लिप कए गेल बाप रे बाप बाबू हाँ चलो दोसर जगह आब हाँ हे, हे, नहि नहि बैठू बैठू ने बैठू ने पानी आर लाबै छी बैठू आराम से बैठब अस्थिर से रुको ठीक छै कुर्सी लागल बैठू ने अहाँ आराम से बैठा स्थिर से है देखो चलो पानी लऽ कऽ आबै छी बैठू हाँ कनी जल्दी करू हमरा जाइके यऽ बाबू हाँ बौआ तुम के जल्दी हाक दहो न तू हे यौ कनी जल्दी करू ने यौ हैया आबि गेलहुँ आबै छी हलियौ कनी जल्दी करू ई सब की पानी पियौ हमरा ने लड़की तऽ नाश्ता देखबो लए कऽ जल्दी। आबै छी हलियौ पानी नाश्ता तऽ केलिए चल न हमार रास्ते में हे यौ, पानी पियू ने नाश्ता तुरंत लए कऽ आबै पानिमे छी से ने भाफ निकलै छै यौ ठंडा पानी छै पियू ने ठंडा पानि से भाफ निकलै छै यौ ठंडा देलहुँ हन ने स्प्राइट आनि के तें से भाप अच्छा निकलै छै स्प्राइट छै चलू हाँ। बौआ पी हमरा सर्दी भेल छौ बड़ा जोर तू दारू के ठोकर लगबै छ बाबू और भले। एहिमे मिलेबै ना दुनू हाँ। गिलास में गिलास ए, नेने आ। तऽ बाप बेटा के जे है ना दुनू दिल में दिल मिल जेतै ना अच्छा चल ठीक छै बौआ रे हम्म? ई गरम पानि छै झूठे कहलकौ की स्प्राइट ई तऽ अखनिये से शुरुए से हमरा जे छै से तबाह करैके चक्करमे छौ हटा हटा ई। हौ, ई तऽ स्प्राइटे नहि नहि रे ढिपल पानि छौ मुँह आर पाकि गेलौ ने हमरा बाप रे बाप कुटुम के जल्दी हाक दहो तऽ हमरा हे कुटुम यौ हम नहि करब हियाँ देखा सुनी हम नहि करब हम जाइ छियै बौआ चल की भेल यौ बैठू ने नाश्ता आर लऽ कऽ आबै छियै हमरा- बैठू ने अहाँ। नहि कथी लए अहाँ धड़फड़ाइ छियै एक तऽ दू बेर हमरा टानलिए रहे कोनो ई अथी वाला तऽ नहि स्पायर तेस्पायर वाला लऽ आयल रहे बढ़िया स्प्राइट रहे अखने दू बेर दोकान से डाँट तोड़ि लेलियै देलहुँ ने हमरा ऊपर से मुँह झड़का देलहुँ हन अच्छा, हमरा सुनऽ ने मजाक बाबू। करै छौ अच्छा, अखन शान्त से रहियौ ने दै छियै हाँ। अभी अच्छा, नाश्ता आर सुनू। लाबै छियै नाश्ता उस्ता नाश्ता आर सब छोड़ू जल्दी करू हमरा जल्दी से देखबू लड़की हम जा बुझलियै एक कनि जल्दी करू लड़किए देखबै हाँ हाँ तनि जल्दी करू हमरा हम नहि रुकब आब ठीक छै बोलबै छियै बुझलियै हाँ बोलबू बैठू गोर लागलियै प्रणाम बैठू बुच्ची गोर लगै छी खुश रहू बैठू बैसू बौआ बैसू इएह लड़की छियै तोरा आँखिमे मोतिया बिन छौ जे इएह नहि अयलै हन तऽ लगमे अयलै हन तऽ इएह नहि छियै आँय आ कुटुम कहाँ गेलै कुटुम कहाँ गेलै कुटुम कहाँ छियै यौ की भेल हैया हियाँ छियै बोलियौ ने रहियौ कहै बौआ छथिन इएह लड़की छियै हँ इएह हियाँ। लड़की हँ इहे छियै लड़की अच्छा। छियै हमर नापै आर लए कुछ लेलियै हन कथी नापबै एकर लम्बाइ नहि नापबै बाप रे लम्बा देखै नहि छियै कते की लम्बा छै हमर बेटी बहुत लम्बा छै एते तऽ लम्बा छै आब कते लम्बा ले रुक ने बड़ पसन्द छै बड़ पसन्द छै तोरा बड़ पसन्द छै तोरा यहाँ छै पहिले बातचीत कोनो भले नहि, पहिले बड़ पसन्द छै। बाबू, हाँ, हमरा बड पसन्द छै। तऽ तारीख बड़ एक बेर कहलियो ने जे बड़ पसन्द छै। रुको घर ना। पर जाके कहिया हमरा रास्ता में बात कहिया। बात में खाली हमरा जे हाँ। छै एकदम मुँहे में हूर लागे छै जे घुसिया देबो तू। नहि तऽ मुँह में हुर मारबो ने, लेन देन तू जे छै से कम कए देबही। हिये कहै छी जे तोरा यहाँ करे के रहता मैं घर पर करते रहे ना। इएह बात तोरा बोले के रहो तऽ घर पर बोलते रहे हैं। सुन ना, शांति दिमाग से जल्दी कह के आ तू चला ना। दहेज अखनिये कटेबही? पसन्द छै, पसन्द छै, रुक अच्छा। ना। जे करबह से कर जल्दी। बौआ। जी, कहियौ। लड़की कते तक पढ़ल छै, कहाँ तक? लड़की बी ए फाइनल केने यऽ। कोन जगह पढ़लक करा? पटना में पढ़ैत रहे। पटना में ओ चिमनी जे छै? चिमनी कहाँ छै? अहाँ लगै छै तब? रहै छियै यहाँ कबार में, बौकै छियै। बाबू। हाँ। कुटुम के कहे के मतलब की भेलै पता है? की? लड़की नीचा से ऊपर तक पढ़ल है ना। नीचा से ऊपर हाँ, तक। बड पढ़ल है। तऽ रुक ना, तू चैन रह ना, पहिले हमरा बात फाइनल कर दे, तब तू जे छै बीच में फटर ई तऽ फटर बोल अखनी बोलै जे छै। छै से बुझली बाप ना? बेटा दुनू लड़ि रहल छै गे माय। तऽ केहन छथिन हम बौआ, केहन छै ये? भैया हो, तू गलोरा तऽ देखलहो नहि जे केहन कुटुम्ब छै, अखनी से बाप बेटा लड़ै छै। वहाँ देखलियै रहे, वहाँ दुनू ठीक रहे। हमरा बहुत बढ़िया घर दुआरि, लड़का आर सब पसन्द अयलै। माय गे, आ भैया के पसन्द छौ तोरा, लेकिन हमरा नहि पसन्द छौ। अरे, भैया, भैया तऽ कहै छै नीक। तो कोइ बीच में नीक जकाँ फटर फटर देखलियै हाँ, ने? सब बुझली? किछु देखलियै नीक से। देखत बहुत रही हम बढ़िआँ की छै की दुनू। बोलै छियै, बीच में तू हियाँ आबि फटर कऽ दुनू फटर नहि आपसमे बोलबी, बतियाइ छै, नहि तऽ देखै नहि दहेज छियै। घटि जेतै, बुझली ना? जते हम कहियो ओतबी तू सुन। बीच में फटर फटर करबी, देख लै, मुँह में ओ लाठी हुरि देबो हम। सुन ना, हम नहीं बोलबे, लेकिन जल्दी करे ना। हाँ, जल्दी रुक ना तू। हाँ तऽ बौआ। कहियौ। फेर से कहती, कहाँ तक पढ़ल छ? बी ए फाइनल केने छै। बी ए फाइनल केने छ? हँ। तऽ पूछि सकै छियै? हँ, पूछि सकै छियै, पुछियौ ने। तऽ की सब पुछबै हम? जे अहाँके पूछैके यऽ से पुछियौ ने। अहाँके जे मर्जी से अहाँ पूछि सकै छियै। बड पढ़ल लिखल हमर बेटी छै। तरकारी आर बनबऽ आबैया? हँ, छौंका आबै छै। छौंका कथी से छौंकै छियै? मरचाइ से। छुच्छे मरचाइ की आओर कुछो फेटै छियै ओहिमे? नहि, पहिले मरचाइ से छौंक दै छियै, तब नमक डालै छियै। तब नमक डालै छियै। बौआ। हँ। की? की कहियौ ने। हमरा तऽ अंकल? पसन्द छ। मरचाइ से पहिले छौंकै छ, तेल आर नहि दै छ, जे कुटुम अयतै तऽ पहिले छन छिन उठतै। हम बुझि गेलियै कहाँ तक ई पढ़ल छ। बाबू, सुन ना। हाँ। आब उ सब छन छनाबे वाला बात सब रह दहो ना, आब काम के बात करे ना जल्दी। हाँ, रुक ना, तोरा कहै छियौ ने बीचमे फटर फटर नहि बोलै लए। तू औरी ओनही कर ना, हमरा लागे आंखे में ना तू घोप अरे देबो। हमरा नहि मुँह मे पसन्द हुरि छौ। देबो हम, रुक ना। जमाना के छै ने, अहिना बजै छथिन। तऽ बैठू। तें तऽ हम उल्टा पुल्टा कहै छियै, तैयो नहि समझै छै। हमरा नहि पसन्द छौ। हाँ, ओ सब बात छोड़ू। हँ। दान दहेज के बात करू, की सब देबै अहाँ? दान दहेज हम विचारि लै छी घरमे, की कते खर्चा करतै, कते नहि, घरमे तकर केकरा बाद से विचारबै? मम्मी छै ने, मम्मी से पूछि के तकर बाद अहाँके कहि देब कते की देब। घर के मालिक मरद होइ छै कि जनानी? माय, 2 मिनट अहाँ टाइम दियौ ने, भैया, हम कह एते देब। जे तू हमरा पटना में रहि के पढ़ेलहो तऽ दाने दहेज के देलकै। आदर्श बियाह हेतै तऽ करबऽ, आ नहि दान दहेज करतौ तऽ हम नहि करबै एकरा साथ बियाह। अच्छा, बैठ। अच्छा, तू बैठ ठीके ना, छै। हम पूछ लै छियै ने। पूछै छियै ने एहि एखन घरमे हम सब नहि कहि देब। करब। एगो बेटी हमरा छै, दैये देबै तऽ की हँ, की हेतै? होतै? आँय, हम देब अहाँके, सब कुछ देब, बुझलियै? एकेटा बेटी छै, हम अपना मन से सब कुछ देब अहाँके, मांगे के कोई जरूरत नहीं है, बुझलियै? तू बीचमे फटर फटर नहि करबी, नहि तऽ मार डंटा देह पर तोड़ि देबौ, बुझली? बियाहमे कते खर्चा होइ छै देखै छी, सब खर्चा एक एक के जोड़ि के लेबै। तू बीचमे फटर फटर नहि करबी। बियाह में खर्चा हम देखबै ना। की देखबी तू? जे तू की सब खर्चा करे छो। हाँ, हम की सब खर्चा, सब खर्चा हम एन्ने लड़की वाला से लेबै, तू देखैत रही। समझी? हाँ। अहाँ सब खर्चा लड़कीए वाला से लेबै? अपना जे बेटा रखने छियै तऽ किछो नहि देने छियै खर्चा करऽ ला? हम की खर्चा धैने छियै हम नहि जानबै। तऽ अहाँ कहै छियै हाँ। कि सब खर्चा लड़कीए ई वाला। हम खर्चा तू अपना मे करबही, बतियाइ लेकिन छियै। हमरा पढ़ाई लिखाई पूछि लेलकै, लेकिन हम जे जेकरा साथ जीवन काटबै से तऽ पढ़ाई लिखाई तऽ पुछली लड़का के? लड़का पूछै आयले छियै, छै। पूछै पूछ लही ने, तू अपने से बतिया ले पहिले बौआ। लड़का से, तकर बाद। कते पढ़ल छियै? यहाँ से स्कूल तक पढ़ल छियै ना। बाप रे, की बजै छै, हियाँ से स्कूल तक? हाँ, तऽ स्कूल में पढ़ैत रहे ने। तऽ पहिले कहै छथिन हियाँ से स्कूल तक। पहिले गांव पर पढ़ैत रहे, तब ने स्कूल में बौआ पढ़ऽ रे, लगलै। हमरा तऽ बुझाइ छौ कुछ। अहें अहाँ समझा दियौ कनी। हमरा तऽ बुझाइ छौ गड़बड़ सब। माय, पहिले हमरा एगो बात पूछे। हाँ, पूछ बौआ, पूछ। अहाँके नाम की भेल? हमर मनचनमा। मनचनमा। तब तऽ मनसँ काम करैत हेबै। हँ। और अहाँके घर कहाँ भेल? घर हमर घरारी पर भेलै ने। घर घरारी पर। पढ़ाई की कहलियै हमरा मायके? आँय? की कहलियै, कतऽ तक पढ़ल छी? नीक घर से लऽ कऽ हम हुआँ तक पढ़ल छी, स्कूल तक। माय गे। हमरा तऽ समझिए में नहीं अबै। गे, घर से लऽ कऽ स्कूल तक। घर से लऽ कऽ स्कूल। हँ, तब तऽ हमरा पसन्द भलो, नहि तऽ ओ बुढ़वा खटखटहा के बात हमरा पसन्दे नहि होइ छै। तऽ केहन तऽ छथिन? सुनू ने, अहाँके पापा कहै छथिन जे हमरा दान दहेज चाही। हमर माय जे छै से एते पढ़ेलकै लिखेलकै, लेकिन दान दहेज अहाँके बाबूके नहि देत किछु नहि। अच्छा सुनू ने। हँ, बोलू ने। बाबूके हम समझा लेबै ने, अहाँ अपना मम्मी अरे तू की की तू बतिया छै? सुनऽ ने। हाँ? काम के बात करै अरे छियै ने। हमरा बात करऽ दे तऽ तू की फुसर फुसर करै छ रो? हाँ? तऽ तोरे बात करे के छलै तऽ हमरा कथी ले तू हुआँ हमरा कथी लै लए? अहाँ घर पर ना अपन फरियाब, आँय? एतै पर कहीं कर कुटुम्ब लग लड़ाई कयल जाइ छै? करबै नहि। लड़का एना एखनी बियाह से पहिनहि से फुसुर फुसुर करतै, हाँ? समझा लेबै ने बाबू। अखन रौदा में जे एलै हन ने, ओकर माथा जे है ने कनि घूमि गेलै। तऽ तऽ वएह मना लियौ ने आ जे मना छै लेबै ने जे जे बाबू। अरे पसन्द- अरे सुन, हम नहि करबै, चल। सुन ने। अइये। बैठऽ ने कनि काल। 5 लाख कते रुपैआ बम हम लेब। हँ। 5 लाख रुपैआ, एगो अढ़ाई चक्का गाड़ी। बाप रे, हम जे ओते बेटी के हम- पढ़ेलियै, सब पढ़ाई में खर्चा केने छी, हम कहाँ अहाँ से दियै अहाँ एते देबै पैसा? एते? नहि, एते तऽ हम नहि नहि देबै, देब, हे? नहि नहि देब, करै नहि छै। एते। किछो नहि दैके छै। सुन ने। नहि, एते नहि देबै, नहि हेतै, नहि हेतै। हमर बेटी पढ़ल लिखल छै, मारे अच्छा। कुटुम्ब एतै छोड़ अहाँ दे, जाय ले दे, छोड़, हटा, चल। नीक कुटुम्ब एतै, हाँ बुझलियै? चल। जाउ। हमरा जाइ छत्ता छी। लियन है, चल। या अरे उठ ने, तू उठ ने। चल ने, हम आबै उठ छियै ने। ने। ना ना। नहि, हम एकरे से बियाह करबै ने। चल। नहि। तू चलबही कि लाठी बेटा हुड़ दियो? राजी ना, छनि तऽ अहाँ कैला हम एकरे से छटपटाइ छी? बियाह करबै। आँय? तो जबही कि लाठी हुड़ो पड़ते हमरा? देबो करबै ने। आ बौआ जल्दी। राजी छनि, करऽ दियौ ने। अहाँ किया छटपटाइ छी? हम एकरे से बियाह तऽ करबै। हम फ्रीए में क्या लिए? तऽ हम बेटी के पढ़ेने छियै से। पढ़ेने छियै तऽ हम नहि पढ़ेने छियै। अहाँ ओ की पढ़ेने बाबूके छियै, कहै समझाइयौ हथिन ने। एतऽ? अंगना से लए कऽ स्कूल तक हम पढ़ेने छियै। बाप रे, कोन भाषा बजै छै? बाप बेटा, बाप कहै छै अंगना से लऽ के बाबू स्कूल के तक आ बेटा कहै छै एतऽ से ओतऽ तक। छोड़ दे, हमरा नहि करे के ई कुटमैती, दोसर के लेबै, चल। अरे के तो फुसर फुसर बतिया छै तऽ? बाबूके भगा चल। दियौ आ मंडिल। हाँ, हटू, हमरा दऽ सुन दू। ने। ना ना। हम ना नहि देबा। ना ना, हमरा दऽ दू। सुन ने। प्रेम भऽ गेलै ना, ना, दुनू में, प्रेम भऽ गेलै, प्रेम सुन ने। सुनू ने। हाँ, चल। सुन ने हो। प्रेम भऽ गेलै दुनू में, भऽ गेलै। आल गिर गेलै, गिर गेलै। छोड़ दे, चल, अपना आरके चल, जाय दे। प्रेम बन भऽ जाय गेलै छै। दुनू में हाँ, प्रेम। चल। हम नहि देबा, आर जा। हम बियाह ना, कऽ जाबी। दै छियै, जाउ अहाँ, जाउ जाउ। तऽ बौआ रे, प्रेम भऽ गेलै, आब तऽ फ्रीए में भऽ जेतै। हँ आब माय। तऽ ई लागै छै हमरा दहेज के चल, चल, चक्कर अपना बेटा तऽ से हम घर धुआं चल। पड़ले जाय लागै दे। छै। चल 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 बौआ चल, अपना। प्रेम भऽ गेलै। अहाँ जे छै बाबूके जे छै से केनाहु कऽ भगाउ आ दुनू आदमी जे छै से मंडिल में भागि कऽ शादी करै छी। आँय? भाई के मंदिर में शादी करबै, हुआं से जे है ने हँ। एते दूर चलि जेबै। हँ। एते दूर हँ। जे कोई देखबे नहि करतै। चलू ने, फेर कहूँ अहाँके बाबू आबि जेतै। चलू ने, दुनू गोटा एनाही भागि, आखिर हमर माँ कहतै कि जे कतहु गेलै हन। सुनू ने, जाबे बाबू एतै ने ताबे अपने आर के चलि जेबै, चलू। चलू जल्दी।